आइ हम सब आबि गेल छी चण्डी यज्ञ देखऽ लए बलहा गाममे तऽ अहाँ सबके ओतऽके दृश्य देखियौ हमसब ठीक आरतीके समयमे पहुँचलहुँ हेँ आओर बहुत नीक लागल आरती बहुत मोनसँ केलहुँ ओतऽ हमसब आओर अहाँ सबके ई यज्ञके बारेमे बता दी ई चण्डी यज्ञ छै श्री श्री चण्डी यज्ञ जे छै से बलहा गाम मधुबनीमे भऽ रहल यऽ बहुत नीक वॉलेंटियरके एतऽ व्यवस्था छनि हर चीजके चप्पल कतऽ राखू कोन बच्चा घुमि गेलनि की छै नहि छै से आओर हमरा लागैए इतिहासमे एकटा बहुत बड़का यज्ञके नाम हुअवला छै आओर एकटा पॉजिटिव एनवायरनमेंट मतलब पूरा गाम जेना लगै छलैए हँसैत छलै ताहि टाइपके एनवायरनमेंट छै। ब्लॉगके एंड तक देखब, बहुत सारा चीज देखऽ लए भेटत, गामक मेलाके आनन्द सेहो भेटत अहाँ सबके। सबसँ पहिले लाइक, कमेंट, शेयर आओर सब्सक्राइब जरूर कऽ ली आओर हमर चैनलके साथ अपडेटेड रही। नया नया जे भी चीज आसपास होइवला रहतै, ओहिसँ अहाँ सबके अवगत कराबऽके पूरा प्रयास करै छी। तऽ कनेक्ट, स्नेह आओर प्रेम जरूर दी। आब देख रहल छी अहाँ एतऽ देखैत हेबै, किछु अद्भुत चीज देखऽमे लागैत है। बहुत सारा लोग जे छथिन से एतऽ परिक्रमा कऽ रहल छथिन। तऽ हम हिनका वॉलेंटियरसँ पुछलियनि तऽ हमरा कहलथि जे हँ, कमसँ कम 5 बेर परिक्रमा करै छथिन। आओर अखन आरती जस्ट खतम भेल छलै। पूरा गाम आओर आसपासके गामके लोक उमड़ल छलथि हेँ आओर हमहूँ सब ओकर बाद कनि परिक्रमा केलहुँ, आरती लेलहुँ। आओर आरती लेबऽके बाद हमरा सबके लागैए 7के आसपास भऽ गेल हैत आरती उरती। बहुत भीड़ छलै एतऽ। किछु जान पहचानके रिश्तेदार सब भी भेटला। आओर एतऽके एकटा नया चीज हमरा सेहो लागल जे अहाँ सबके कनि देखायब हमसब। अहाँ सब बनल रहब। ई दुर्गा मन्दिर अछि, महादेव मन्दिर अछि। महादेव आओर दुर्गा मन्दिर दुनू एतऽ अछि। आओर ई एकटा अलग टाइपके चीज भेटल हँ, जाहिमे सब भगवान छलखिन हेँ। एतऽ छलखिन हेँ राम परिवार, तकर बाद एतऽ कार्तिक जी आओर एनाही एनाही कऽ कऽ अहाँके सब भगवानके जे छै से एतऽ प्रतिमा बना कऽ हुनका सजायल गेल छलनि हेँ। राधा कृष्ण छलखिन हेँ आओर जते भी भगवान सब छलथि हेँ, शैलपुत्री छथिन, मतलब दुर्गा माताके सब रूप छै, तऽ ओकर बहुत नीकसँ सजेने छलखिन हेँ। आओर ई गामके हिसाबसँ आब अहाँ सब देखैत हेबै जे गाममे ई सब चीज विलुप्त भऽ गेल छै। पहिले यज्ञ ई सब होइ छलै, लेकिन एखन फेरसँ नया रूप देलकैए। आओर अहाँ सबके बता दै छी जे गामके लोक नहि छी, बाहर रहै छी, जे एहिसँ गाम घरके आसपासके वातावरण जेनाकि एखन जे हम अहाँके बता रहल छी, ओहोमे हमर गूजबम्स आबि रहल अइ, यानि कि रोइयाँ ठाढ़ भऽ रहल अइ। तऽ बहुत पॉजिटिव एनवायरनमेंट होइ छै, सकारात्मक चीज एकटा अपना आपमे देखऽ लए भेटै छै। ई देखियौ, विष्णु जी छथिन, विष्णु आओर लक्ष्मी आओर गणेश जीके सबके समाप्त भऽ गेलै। आओर ताहिके साथ साथ जो बहुत बच्चा सारा गार्जियन के आसपासके बच्चा लोकके भेज दिया रोजगार गेहूं भेटै छै। जहन मेला या कोनो तरहके यज्ञके आयोजन छै, देखियौ कते सारा जतेक कलश राखल वॉलेंटियर गेल छै, छी कियाकि एतऽ एक मिलू। हजार आठ जे छै चण्डी महाचण्डी यज्ञ भऽ रहल यऽ, तऽ कलश भी ओहि हिसाबसँ भेल हेतै आओर बहुत सारे खान कलश पान छलै। प्रभारी हमसभ एतऽ और सेहो भोजन प्रभारी परिक्रमा टीम। 5 बजे केलहुँ। आओर एतऽ जे छै से जोड़ामे छलखिन हेँ, यानि कि जयमान सब जे पूजापर बैसल हेथिन, ओसभ जोड़ा जोड़ामे छलखिन हेँ। पूरा मण्डप, हम तऽ कहै छी पूरा गाम एकदम खिलल लागै छलै, जेना कोनो त्योहार होइ। आओर नीक चीज भेटल, हमसभ राजीव झा। देखलियै। एखन मेलामे जहन जायब तहन आगू अहाँ सबके आओर चीज बतायब जे मतलब की की नीक मीता छलै, की ठाकुर, पॉजिटिव चीज हमरा सबके लागल। एहिसँ अनिल झा, समाजमे अक्षय एट झा, प्रेजेंट की गोल्डन झा, फायदा बिट्टू देखा झा, रहल अइ, सेहो अहाँ सब देख गोलू सकबै झा, एखन एहि आदर्श झा, ब्लॉगमे। तऽ कन्हैया अहाँ झा, सब ब्लॉगमे बनल प्रिंस रहू। झा, देखियौ कते सुन्दर गौरव एतऽके झा, दृश्य छै। जे भी लोग हर्ष झा, आसपास मधुबनीके छी, ओ एखन आओर स्टोर पे चलऽवला पहुंचू, दुर्गा पूजा उधर भेल, अहाँ काम सब दे। जरूर आबि कऽ यज्ञके मे पुण्यके भागीदारी बनी आओर जरूर शामिल होइ। कमसँ कम साँझके जे आरती होइए, ओहिमे जरूर आबी। बहुत नीकसँ व्यवस्था बलहा गाम आओर ओतऽके आसपासके लोक केलथि हेँ आओर जाकऽ मनोबल बढ़ेनाइ बहुत आवश्यक छै। हमसब सखी बहिनपाके दिससँ इन्वाइटेड भी छलहुँ हेँ ओतऽ यज्ञमे। आओर हालाँकि अपन अपन परिवार सने हम आओर छाया दीदी गेल छलहुँ हेँ, तऽ दर्शन केलहुँ। बहुत इच्छा छलै हमरा, एहि टाइपके जे भी यज्ञ वगैरहके आयोजन होइ छै तऽ बहुत इच्छा होइए। आब हमसब मेलाके तरफ जा रहल छी। ई देख लिअ, अहाँके मेलामे देखल भेटत I love Balha, यानि कि सेल्फी कॉर्नर बनल छलैए। तकर बाद मेलामे अहाँ सबके रङ्ग बिरङ्गके दुकान भेटत, जाहिमे कान मुकाके दुकान भेटत, जकर कि लड़की सबके पते अइ, कान मुका, तिलिया फुलिया हमसब देखैत रही पागल भऽ जाइ छी। तऽ ई छै मेलाके दोकान सब जेहन होइ छै। एखन ओनाकि दोसरे दिन भेलैए तऽ चल जाय तऽ बेसी चूड़ी लहठी सबके दुकान एखन लागिते छलै। ओसब एखन मेला शुरुआते भेलै तब छलै झुमका, लेकिन लगाबै छलखिन हेँ। ओकर बादमे सबसँ टेस्टी चीज छलै जलेबी। ई देख लिअ, गरम गरम जलेबी आओर नमकीन बनै छलै जहन पैक करै। जलेबी लऽ लिअ ने भरि कऽ, हर रोज खेबै। हर रोज नहि चल। ठण्डा कचरी राखल छलै, तऽ छाया दीदी हमर गर्मा गरम कचरी आलू चॉप बनेलक, जे हमसब मेलेमे ठाढ़ भऽ कऽ एकदम गर्मा गरम जे छै से आलू चॉप आओर कचरीके आनन्द उठेलहुँ। बहुत ही नीक लागल। पेट भरि कऽ आइ हमसब जे छै से से खूब बेसी एतऽके कचरी छै। दीदीके आदेश पर बनबेलहुँ, खेलहुँ। आया दीदी गरम गरम कचरी बनवा हमरा सबके एखन खुएती। एकदम गरम गरम कचरी दीदी बनवा रहल छै आ तहन हमसब खायब एतै। मेला वाला ब्लॉग भेल ना, नीक लागि रहल है देख कऽ। जे सब बाहर छी, गाममे जखन भी मौका लागे देखऽ के मेला, तऽ जरूर आउ। ई एकटा खासियत छै जे गामके आसपास होइ छै तऽ सब लोकके रोजगार भेटै छै। देखियौ, हर वर्गके लोकके रोजगार भेट रहल छै। छोला भटूरा, छोला भटूरा। भेटै छी नवका ब्लॉगमे। हमसब कचरी मुरही खाइ छी। ताबे तक जय मिथिला, बाय बाय, जय माता दी।